कोन कहाँ मिस्टेक से घर बना गेलै पतो खसरे ढल ढल उठै छै एक ठो पानि पड़ल तऽ सुनना ये ये डन गुलटनवा के उठैत रहै बाबू छै। ये गुलटनवा के बाबू भरि राति सुतलियै एने कहलियो ई गाछ के ना कटा देबी ना तऽ बड़ बढ़िया रहतै कहीं बिहार जे बहले कहै छै घर कहीं ओ गिर पड़लै गाछ तऽ चिपा जेबी ना अपना सब ये भने गिर पड़तै भने ई घर उजड़ जेतै नया घर बनतै आ ये अपना सब जे सुतल रहबै घर में तऽ अपनो सब मरि जेबै हँ सच बाप रे गो कते बुझै छै गो हमर भेल टुनमी गो सुने ना ये हाँ। कहलिया हाँ। एकरा कटवा के ना कटबा कऽ आ एकरा पलंग बना लेबै पलंग बना लेबै। आ पलंग बनबिए ये राज वाला और अथी वाला कथी कहियो ओकरा? राजा रानी वाला राजा रानी पलंग हाँ राजा रानी पलंग अहाँ सुतल रहबै मूड़ी पर अहाँके केस रहत अहाँके पछाड़ी में घुरल हराइत रहते हाँ ये। हवा बहते तऽ लच लच मारते हमरा सुन ना। मुंह पर उड़ के एते सुन ना ये अपना आर के पलंग पर कड़ कड़ करबै ये सुन ना हाँ। पलंग बनेबिए ये साथे साथे डाइनिंग टेबुल बनाबिए डाइनिंग डाइनिंग खाइ वाला हाँ खाए वाला हाँ। बड़ा पीढ़िया पर खाइत खाइत डिनर टेबुल, ठेला हाँ, भए गेल हाँ। ये। आ सुनू ना कुर्सियो बनबै हाँ कुर्सी बनेबै कुर्सी चारि गो चारि गो हाँ छियै दुई गोड़ा चारि गो कथी लए एगो पर अहाँ एगो पर हम एगो अहाँ पर अहाँके बेटा गुलटेन माँ आ एगो पर अहाँके माया मंदोदरी हम माय के से बाबू तऽ सवेरे सकाले टुनकी में चलि गेल नहि चलि गेलै हाँ तऽ ताहि दुआरे मायके ना हाँ, ओहिपर बना के बिठौबही सुनू ना सुनू ना आ अथी अलगा अलगा अलगले रहबै अलगले रहबै अलगा तऽ बजर खसुआ अलगा कपड़ा राखे वाला है कपड़ा हमरा कोनो बेसी छै हमर कपड़ा तऽ अथियो पर डोलचियो पर सुनू ना असलानी चौकी हाँ असलानी चौकी ओहि पर हेबै हमरा अहाँ साबुन लगा देब पहिने तेल लगा देब तकर बाद जे छै से डोलमे कऽ पानि ढारब सुनू ना तकर बाद साबुन लगा देब तकर बाद जे छै से कपड़ा पिन्हा देब देह पोछि देब नहि थूक पर ही आराम से बोलू ना कहलियै हँ आ अथियो बना देबै मंदिर पूजा करे वाला हाँ गो गो हमर मन दोदरी चलू। गो हमर रावण के इरा मोरी मोर मचला बाजार खसुआ मर गेल छलै ग ठट ठट रिए छलै चपा ये गेल जनकपुर वाली अथियो बनेबै साइलेंसर छलै जता गेलियै आब ठीक भेलो ना हाँ एकटा अथी बनेबै कथी काठ के नाव बनेबै गे दीदी दीदी गे दीदी सुन ना हाँ आ झुलुआ जे झुलैत रहै छलियै यहाँ हाँ एहिमे नुआ बान्हि के रसरी बान्हि के हाँ तब कहूँ कटा जेतै तऽ झुलुआ नहि झुलबै दोसरे ठिना लगा देबै जाउ ओही के काट के कटा के झुलुओ बना लेबी एगो हाँ अहू अपना जे झुलबै अपना जे दोसर बौआ हेतै तऽ ओकरो झुलेबै आ गुलटेनवा झुलते यहाँ के जे- नमहर भए गेलै ओकरा मुति देतै तऽ नहि पैम्पस पहिरा देबै हाँ पैम्पस चलू देखै छियै गाछी के आब तऽ जानि कऽ कटबे करबह एक रति देखै अरे हाँ ये कटहर के गाछी में मोछी लगल छै एकरा जे छै से चटनी बड़ा नीक होइ छै एकर तोड़ि लिअ आब तऽ कटबे कर दूर जाओ बाद में तोड़ लेबै कालिया के गाछ काटे वाला के फोन छलिए ने कहिने कहाँ करने रहियै फोन करियौ दू ना तीन दिन पहिने करने रहियै हमरा एकटा गाछ काट अथी बेचै वाला छै हाँ तऽ कहलकै हेतै एबै तहिया से नहि केली फोन करियौ ना मोबाइल कहाँ छै घर में होत लकाउ दाउ तुरते जाओ ई मोगिया हमरा की की करेतै तकर ठकान छै गे दीदी गे दीदी हम अपना बाप के कहली बना दिहा एकटा बढ़िया हमरा ला राज पलंग बुढ़बा बना नहीं देलकै कोनो बात ना कटहर के गाछी के कटबा के बढ़िया से न राज पलंग बनबै डाइनिंग टेबुल बनबै हमर घर वाला हम दुनू कोइ रहबै रहू तऽ हाँ लॉक एकर कथी रामलाल रखने छियै एकर लोक है दम हो तऽ खोल के देखा दम हो तऽ खोलि के देखा हाँ र संतानवे छओ सए पंचानवे नओ जीरो जीरो चारि सए तेरह मे से आठ गेलै ये बकलेल छियै ए। नंबर है 98 0 80 98 0 80। हाँ, एकटा बोका एकटा खसी। एकटा बो भाइ एकटा बोका एकटा खसी एहिमे कतऽ? हाँ, वो कोड नंबर है नेपाल के। एकटा बोका एकटा खसी। हाँ। आब नहि लगतो हमरा से बेसी। जाई रिंग अरे, कान में रिंग। धरियो। हाँ। गे सपना सकार गए तई पलंग पर सुतबे करबै। रिंग जाइया। दुनू बात दुनू कनिया बर हम लुटबे गई करबै ना। हेलो हेलो हेलो, के बेचना बाजै छ? हाँ। अरे बेचना, की कहै छ? आइ 5-7 दिन में हमर सपना साकार होय वाला छी। तऽ कथी हम ओहिमे धसना गिरेबा? नहीं सुन ना, लबरा जकाँ बजै छी रे। ए तू दोसर गोरे के काम गछि लेने के दे पड़तै। कहियो ना गाछ काटे के या वाला। ए, रूप ना। हेलो। हाँ। अरे बेचना या ना गाछ काटे के छै रे, 500 बेसिए दे देबौ। हाँ। दोसर गोरे के गछि लेने रहियै, आब ककर गाछ देबै काट? ले, छह काल्हि सौ। अयबह तऽ नहि हेतौ। नहीं 1500 रुपया देबै, कहियो छुलकल 1500। 1500 देबही? हाँ, काट काट आय। टाइन टाइन करा के आय। दियौ। ऊपर से एक बोतल दारू। आय, उतर ऊपर से एक बोतल दारू। एक बोतल दारू। अरे बेचना 60 से आ के तोय बजै पर छौ? मुर्गा के फिल्ला। ए, चुप ना, बड़े ले जा जा गाड़ी। आ तऽ ले ना, हम ओकरा ओझरा दै छियै, तोरे ला आबै छियौ। है ते जल्दी या। कहीं ना आबैये। अरे तो ही गप कर, ससुर चेक रही तोरा लाजो शर्मो कतऽ गेलो गे? हेलो। हाँ। ए कनिया कनी अथी करी ले, ले रख जल्दी आ। ले आबै छियौ, राख। जो। रामलाल बोले ने छै गाछी काटे ला। गाछैले आइली। बातो जे छै डबल ट्रिपल। अरे केना बेच छौ? अरे बाप रे, हाथ मिला। या गाछी छौ? हाँ। रो गाछी तो बड़ी सुरेबगर छौ, गाछी के काटे तो हमरा मामाते लगै छौ। ए पलंग बनेबै तऽ मामा गरीब लगै छै रे। अच्छा एक काम कर न, तब हम गाछी काटे छियै आ तब कनि खाय लए जे छै व्यवस्था कर दे ना। ओतै मुरही आ बैगन के चटनी ने आबै ओए, छै। मुरही तऽ तुरते गलि जेतौ। सौ कथी खेबही? चाउर आ रोटी। हाँ। आ बैगन के चटनी। हाँ, तऽ कनि टाइम लगतौ, चाउर उलालो ने छै, ओकरा उलेतै पीसतै तब पकेतै तब एतै। उलेलहा ने, अरबा चाउर के कहियो रोटी पकबै। अच्छा हेतै, ले चल। अरे गाछ काटा सब के छी रे? हे रे हे, हे रे रुक, हे रुक, काट देली गाछी का? नहि आब काटतियै। बाप के गाछी छौ, एली गाछी काटे ला? हम जान में हे काटै गो, छियै ई तऽ तब हम ए धिया पुता अरे के रामलाल गाछी बोले। काटे छौ रामलाल। रामलाल कहलको हमरा काटे। अरे! 1500 टका में बात अरे केने छौ एक ई दिन। गाछी काटे ले आयल रही? अरे ई बाप पुरखा लगेने रहे, सब गाछी हमर कटि गेलै, एकेटा ई गाछी छै। आय आय के बाप लगेने रहो गई? नैहरा में जरलाही तोरा बाप पलंगड़ी नहीं देलको। गे एकटा बुढ़िया, बक्सा नहीं देलको, हमर टुनकी गाछ वाली, के पलंगड़ी हैजा बनेलही। वाली मचरनिया बुढ़िया, तू मरबी तो अही के ना लकड़ी से तोरा जड़ टुनकी वाली बुढ़िया। ओए, पलंगड़ी बनेतै। कुल्हड़ हमर बनतै, कुल्हड़ हमर छै तऽ कुल्हड़ हमर छियै। फोन एलो, फोन फोन में वाले बात कर। फोन वाली बुढ़िया। इएह सब रो बाउ, गाछी काटो नहि काटो हमर पैसा फोन ला। पुलिस के लगे भाग गे। आइए तोरा हम देखा दै छौ। अरे ओइ छोड़ा के फोन करै छै। पुलिस के फोन ए, अरे हे, हेलो, हाँ, हैया देखिए ने रामलाल आ रामलाल के बो कटहरा गाछी कटबै छौ। हम नहि, हम कहै छौ, नहि। पलंगड़ी बनेबै, कुर्सी बनेबै, पीढ़िया बनेबै, अथी कथी कहै छै, पूजा करे लग जा मंदिर बनेबै, अरे नैहरा हम मे नहि झोली उड़ेबै, गेली पलंगड़ी गे नहि देलकै। बाबा। बुझली? ने एकटा बक्सा देने छै, ने एकटा कुर्सी देने छै, आ कटहर गाछी के जन आनि के कुल्हड़ लगा देने छौ। मैं आ गया, ना हम तऽ नहि बुढ़िया गेली। तोहर गर्दन कटै हौ जन लाबि के। आ देखी मौगी हमरे पे शान देखबै छै, तू जल्दी या तऽ ओने से पीठी तोड़ दे दे दुनू टबा के। बुढ़िया अपना भाई के बचबै आइये देखलियै? आया हम जाइ छियै, तोरा से हमरा कोन झगड़ा छौ, हम अपने मनाइ छियै। तोड़ उठे लै छी। तोड़ भाग रौ भाग, बा, हम नहि बेचै हमर छियै पैसा गाछी। दए दे, ओनो काम छौ चल तोरा बाद में देलियै। बात करे क्या छियै, बाद बुढ़िया? में ना, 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 तऽ यहाँ मुँह टा मारि गाछी देले छै हमरा देखी। ए, अने मरबे ना बुढ़िया तऽ ये गाछ काटि के ना तोरा जराइ तोरा दिया जे टुनकी जे कहै वाली छौ ई बुढ़िया। से से करै छी। पलंग पर मैं के नहीं सुतल जे कहियो बाप जे ना। पलंग पर जे नहि सुतल नहि देल कौन बाबा। गाछी ले बुढ़िया, काटेला। तोरा मार छै। जो न जो न कहे नैहरा में जरल छौ, जो न कहे देतौ बाप के। टुनकी वाली बुढ़िया कहि दै छौ ए, मार तोरा देबे तू आइये। टुनकी लगलो भिया में सुतल नहि छौ, कथी भेलो? ये, हट ना। जो बजर खसल छौ, एहन गाछी के एली काटे ला या काटि तोर के गर्दन कटी बुढ़िया, गर्दन राख देबू तोरा अखन ते हम। थुथना चारि गो नहि- जन लगा के तोर गर्दन कटौ। थुथना नहि झाड़ि देलको छोड़ा, ई आबै छौ। मैं के कटहर दुनू के पीठी लाल का गाछी बेचे दे, कटहर उठौना लगा देबो तोरा। कटहर उठौना साल भरि खेबो करै छी धिया पुता सब टबा खाइ मारले ना छै। बुढ़िया तो बाजर। आई के ना आई के लकड़ी से तोरा जरबो चल या बुढ़िया गाछ पानि ढार अब बाबू गो पानि ढार या अब बाबू गे या कल मार तोहर गाछी काटे वाली दुनू का या छौड़ा के आबत है ना पालंगड़ी पर सुते जा पालंगड़ी पर बाजार खसुआ मैं अगर नहीं काटबे छोड़ जाएंगे या ना अब बाबू गो तोरे कबार फेर दे रे मुड़ी मचरा तू लबली हमरा कथी ले एली गाछी अखन नहीं आते तू काट के खसा देती ये जनकपुर वाली हम तोरा पलंग पंजाब जाकर किन देबो छोड़ जाएंगे रख छौ ना कम के जो ना पलंग पर सुतो या त चल गाछी लगे गैया गाछी ना पलंग वाली रे कुर्सी वाली पीढ़िया वाली अनवारी वाली बुढ़िया पानि ढार तू ले ना के बाप ई उठा। गाछी कटवा के तू अपन ये अथिया का बाप जरबै उठा है के निशानी अपना हमरा फड़ के के जरबै है अमन ई ई ई ई ई गाछी काट अगर छोड़ जाएंगे मैं आगे छोड़ देंगे नहीं नहीं काटो आपके टुनकी वाली बुढ़िया मरे जेबे आ तू मरबी ना छोड़ देंगे अगर छोड़ देंगे मरबी ना बुढ़िया तोरा वही वही जरना लगे तोरा जरबाऊ तोरा आचिया जरबाऊ हमरा ये मारने रे छोड़ दे आप छोड़ दे आप छोड़ दे हट नहीं है आप छोड़ दे ना हट ना ए बुढ़िया के मर गए मैं मरे दियो ना ये जरना से ना बुढ़िया के भोज करबै भोज जरना काट के गाछी काटा जा रे मैं आप छोड़ दे आप छोड़ दे अरे करे बुढ़िया आप छोड़ दे आप छोड़ दे हट ना अगर मैं अगर पुलिस ले जाओ पुलिस ले जाओ के चल तो बकला आब यार गाछुआ रे या तऽ गाछी काटे लगन गाछी काटि देते तऽ मारलक जाइ छी हमे ओहि चौड़ा कहबै दुनू परानी के झाँटि कऽ सोचि कऽ अङ्गना से बाहर करबो या ने प्रणाम गोर लगै छी हम पूजा जनकपुर वाली और दर्शक मीन अपने से जे वीडियो देखलियै जस्ट एकटा एंटरटेनमेंटके रूपमे ली मुदा कहै छथि कि वन जंगल विनाश करनाइ मतलब हम अहाँ अपन जिन्दगीके नष्ट कऽ देनाइ जल जमीन आओर जंगल ई तीनू हमरा अहाँके जिन्दगीके मूल आधार छै एहि तीन चीजके जे बिना हमरा अहाँके जिन्दगी अधूरा छै ताहि दुआरे जल आओर जमीन आओर जंगल ई तीनू चीजके संरक्षण करी आओर किएकि गाछ हमरा अहाँके ऑक्सीजन दै छै आओर हमरा अहाँके जीवऽके लेल ऑक्सीजन सबसँ जादा जरूरी छै आ साथे साथ अपना अहाँ देखैत होबै अपना सबके समुदायमे कि प्राय जसो माता पिताके गार्जियनके बात नहि टेरनाइ एकदम अपना उदण्डता देखेनाइ नया कलयुग नया जमानाके बात करनाइ तऽ ताहि दुआरे ई चीज सबके कनि जे उदण्डता जे छै अपना सबके समाजमे ई सब दूर होइ आओर कमसँ कम अपन गार्जियनके बात मानबाक चाही आओर अखन जे कोनो भी नगरपालिका होइ या गाँवपालिका होइ अखन इहो चीजके नियम लागू कऽ देने छै कि अहाँ अपन खुदके घरके मतलब आसपासके अगर कोइ एकदम हरा भरा वृक्ष छै अहाँ नहि काटि सकै छी ओहोके लेल इजाजत लेबाक चाही तऽ ताहि दुआरे जल जमीन जङ्गलके बचाबी अपन जीवनके बचाबी आओर सुरक्षा साथ स्वच्छताके साथ अपन कहै छै तऽ हरियर वन हमरा अहाँके धन तऽ अपन धनके बचाबी अपन जिन्दगीके बताबी बचाबी जय मिथिला जय मैथिली।